समतोलापुर वाली तऽ आय ओनाहिते कतेक दिनसँ एकरा पीछे हम लागल छी। जाइ छियै एहि मौका पर चौका मारि देबै, आइ मौका पर चौका। गे दैया, कते जोर से पेट गुड़गुड़ाइ छल। ई पूरीमे बजर खसे पूरी आ आलू दम बना लेलियै आ खाइके 2 गो तऽ खिया गेलै 4 गो। आ आ गे माय, गे माय, बड्ड पेट हमरा दर्द। आ, माय, के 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 भाइजी हिन छथिन। गे माय, गे माय, केना करै छथिन देख। भाइजी एना किया करै छथिन? देखो। भाइजी। जेहन में अहाँ छी तेहन में हमहूँ छी। का हल्ला नहीं करियो, हल्ला भाइजी। नहीं करियो। भाइजी, हमरा छोड़ देथिन। भाइजी, भाइजी, हमरा छोड़ के बात करथिन ना, छोड़ के बात करथिन। देखू कनिया, ओनाहितो कतेक दिन से अहाँके हम पीछा कऽ रहल छी। देखिए। आइ हाथ लागब कि काल्हि हाथ लागब, लेकिन आइ मौका में चौका हमरा मारे के इच्छा कऽ रहल। भाइजी, हमरा हमरा टच नहीं करथिन, हम कहि देले हिनका। भाइजी, जनी सोचै छथिन वैसन हम नहीं छियन भाइजी। हम हिनका तऽ कहियो हो नजर से देखबे नहीं केलियन। हिन जे सोचै छथिन वैसन में कि हम नहीं छी। भाइजी, ई हमर भैंसुर भेलखिन और पता या भैंसुर से तऽ छाहो छुआइ छै और ई हमरा हमरा पर केना नजर डालै छथिन हे। देखियौ अरे, भले अहाँ नहीं छुए ला चाहै छी, लेकिन हम अहाँके छुए ला चाहि रहली नहीं हँ। नहीं नहीं भाइजी, एहन एना नहीं करथिन, कहि देलियन। ई हमर भैंसुर छथिन और हम भाबू भेलियन हिनका। एना केना होतै? आइ एहि छोड़थिन ना। मौका के हम छोड़ नहीं छोड़थिन ना। सकै भाईजी छी। छोड़थिन ना भाईजी, छोड़थिन ना भाईजी, हमरा छोड़थिन ना भाईजी। भाईजी, भाईजी, बहुत बर्दाश्त कर लेलियै हम, अब हम एक बार बर्दाश्त नहीं करब। हमरा टच कलखिन तऽ हिनकी सोचै छथिन कि हम जमन से कऽ लेबै। हम ओइसन में के औरत नहीं छी। ज्यादा चिल्लाओ नहीं, नहीं तऽ गांव घर के लोग जान जेतै। हाँ तऽ चिल्लाएब नहीं तऽ हम की करब? हमरा जाय देथिन घर, कहि देली हिनका। कतऽ जेबै? घर जेबै। कतऽ जेबै? हम जाय नहीं देब। आइ जे है दुनू आदमी डिक्लियर बात करबै, डिक्लियर। की बात करऽ चाहै छथिन हमरा से? छोड़ के बात करथिन। की बात करथिन हमरा से? अहाँके हम बोलथिन। चाहै छी। हाँ तऽ चाय के की कऽ लेथिन? हम हिनका चाहबे नहीं केलिए, ओहन नजर से हम देखबे नहीं केलिए। देखू समतोलापुर वाली, एना नहीं करियो, अहाँ फायदा में रहब। हमरा कोई फायदा नहीं चाहिए, हमरा किछु नहीं चाहिए। ये हमरा हाथ छोड़थिन कि नहीं छोड़थिन? देखो, अखनो विचार लिया, कायदा में रहब तऽ फायदा में रहब। बस करथिन भाजी। कोई छी ये हमर साजी, अखन जकर हमर साई आ गेल तऽ अहाँके टांग हाथ तोड़ के बैठा देत। देखो, हल्ला नहीं करियो। ये हल्ला। हमर साजी, कोई छी। हाय, देखू देखू, छोड़ दे। साजी, कोई छी, हमरा बचाओ साजी। हल्ला नहीं करो, ये हल्ला नहीं करो। कतऽ छी यो? ये हमर साजी कतऽ छी? बचाओ ने। हमर घर वाली के आवाज बुझा रहल है। ऊ राति बिराति कतऽ चलि गेलै? हमरा घर में सुतले छोड़ि देलकै, ऊ कतऽ चलि गेलै? हैं? कोनो मुसीबत में तऽ नहि? कोनो मुसीबत में हमरा बुझि पड़ि कतऽ छै ये? अरे भाई, ई तऽ हमर घर वाली के आवाज बुझा रहल है। आँय, आ एहि राति बिराति ओहि झोकरा झकरी में की करि रहल है? ला एलै हन, की करै ला एलै हन? आँय, हमरा सुतले छोड़ि देलकै, ई कतऽ आबि गेलै? भऽ गेलै हमरा घर वाली के। छोड़ दे भैया, छोड़ दे हमरा। हाय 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 हाय, तू हमरा घर वाली के क्या पकड़ने छौ रात में? हाय, की केलको हमर घर वाली? क्या पकड़ने छौ पाँच के? हाय, तू तो भैंसुर लगवाने हो हमरा घर वाली के। हाँ तऽ भैंसुर लगबै ना। तो क्या पकड़ने छ, क्या पकड़ने छ? आइए, क्या पकड़ने अहाँ के? ये हमरा पेट गुड़गुड़ाए लगल है तऽ हम चलि एलियै दिशा फिरे और हम बैसल छलियै। हमरा नहीं पता है कतऽ से ने कतऽ से आके पकड़ लेलक, ओतऽ से ओतऽ से सबसे हमरा लाबैया। सबसे मूर्ख वाला काज तऽ अहाँ केली जे हमरा नहीं संगे उठेली। हैं, संगे तीन हम हम अहाँ नींद में सुतल छलियै तऽ हम कहलियै कि किया उठैयै, दिन भर काज एकरा तऽ करै छोड़बै छथिन नहीं तऽ। एकरा तऽ छोड़बै नहीं। आय, अते नीच काम कऽ कऽ हैं, केहन मुँह तोरा छोड़बन किया केलह आना हो? हैं? हमरा घर वाले के तू पजिएलह किया? पूरा समाज में पंचायती बैठब, ओना नहीं छोड़ब। गलती भऽ गेलै, बात गलती नहीं, हम नहीं बुझै छियै। चल पहिले। हे, चलू, एकरा घर वाले लऽ जाइ छी। चलू। हैं? अपना चलू, घर वाली के कहियौ। छोड़ के हमरा हमरा घर वाली के कहै छथिन कि पीछा हम अहाँ धेने पर बहुते दिन से से नजर रखने छलियै। गोर लगै छी। हमरा की गोर आ पता कि तोर हम हिनकर कुछ नजर नहि बुझै खराब छी। छै। कुछ नहि बुझै छी हम। गोर लगै छी, छोड़ि दे। ज्यादा बजबा तऽ मुँह फोड़ि देबऽ हम, ज्यादा बजबा मुँह फोड़ि देबऽ, कहि देलियै हम। आइ हो तोरा की बुझा पड़े है, की बुझा पड़े है आँय, जे तू हमरा घरवाली के पजिया लेबह हम तोरा छोड़ि देबह? ओहोमे हमर घरवाली तोरा भावो लगतऽ आँय, तकरा तू एहन काम कहै छै? कतऽ छै यै, ये बेला चकरा वाली? एकर आँखि के हल्ला करै छै? के हल्ला करै है? हमर घर वाला के किया मारै छै? किया नहि मारै? किया नहि मारै? हमर घर वाला कथि के कार से मारै छै? छोड़ू पहिले, छोड़ू पहिले। है, कैला पूरा छोड़िया? समाज के बैठा के पंचायती बैठाब आ तब जुर्माना लेब ओकरा से, जुर्माना दऽ। कथि भेल से आय? कथी भेलियै पूछो अहाँ अपने घर वाला बात से, की खत्म भेलियै? करना। कैला करी? आय, ये की रे भेलै? हमर घर वाली बाहर भीतर गेल छलै हाँ। आ तकरा पाछा से भरि पाँच के पकड़ि लेलकै, भरि हाँ, पाँच के दीदी, पकड़ि लेलक। हमर घर वाला? नहि तऽ दोसर के घर वाला रे, अहाँ के घर वाला। ऐसे ये कहि है? छु छु रहा। हम बुझलियै कि अहाँ छलियै का। हाँ, अपन घर वाली के नहि चिन्ह पेलक की? ई की कहै छै हमरा? ई की कहै छै दीदी के वहां पर हम कते दिन से नजर रखले छी? बाप रे! माय गई माय, हम हमर ये किया के लोग मार लागे दिया, काज मार दिया, मार देबो। बौआ, जे भेलै से भेलै। छोड़ब नहि भौजी, नहि, हम कुछ नहीं बुझब। समाज के लोग यदि तकरा गाँव नहीं चलो नहीं देते। अरे से अहाँ सम्हारो अपन से के। काल्हि भी सरे जे है से 10 गो समाज के बैठबै छी आ तकर बाद ओकरा जे है सब पंचायती में ये नहि बौआ, ये गोर लगे छिए ये। की है? नहीं कभी लोग ये छोट मोट बात है, ये छोट मोट बात है। समाज के चलो नहीं देती रोड पर ये। समेट दियौ। है देखो, की समझ देखो। रहे सब बात खत्म कर दियो, ओकरा चलते हम अहाँ से माफी मांगे छिए। उ सब- हे कनिया, ये हम अहाँ से माफी मांगे छी। ठीक छै। अहाँ के तऽ कोई पजिया ले तऽ की अहाँ के घर वाला छोड़ देतै? चलू, छोड़ देतै? चल केना छोड़ देतै? गलती एकरो नहि छै, गलती अहूँ के यऽ। हमर गलती है? हाँ। रे गलती अहाँ के यऽ जे हमरा नहि उठेलियै। नहि, ओइसन कोनो बात नहि छै। ताहि दुआरे कहै छै कि अगर आइ घर में शौचालय बना लेने रहितियै तऽ हम न बाहर जैतियै आ नहि हमरा साथ एहन कांड होइतै। आइ काल्हि पता यऽ जतेक तरह के प्रॉब्लम होइ छै, जतेक तरह के बेटी के साथ छेड़खानी होइ छै, बहु बेटी के साथ, ज्यादातर शौचालय के लिए ही होइ छै। घर में शौच नहि रहै छै और शौच जाय के महिला के टाइम कभी होइ छै, या तो 7 बजे 6 बजे शाम के या 6 बजे 7 बजे सुबह में। आप समझ सकै छी अंधेरा में ककरो से तऽ साथ बात कोई भी सहिए कांड भऽ कहलियै। सकै छै। से तऽ बात सहिए कहलियै, शौचालय नहि बनेलियै ने ताहिके कारण आइ अहाँ साथ एहन घटना घटैवला छलै, नहि तऽ टाइम पर हम नहि जैतियै तऽ अहाँके कुछो भऽ सकै छलै। सही बात छै। अब श्रोतो बंधु सबके कहि दियौ। देख हम लेलियै सब दर्शक घरमे बंधु, शौचालय देख बनवा लेलियै। ताहि दुआरे कहै छै कि हर घरमे एगो शौचालय होइके चाही। अगर शौचालय नहि रहत, अगर घरमे जैसे जनाना सब यऽ, तऽ इएह हाल हैत जे आइ हमरा घरवालीके साथ हुअ जा रहल छलैए। ताहि दुआरे कहै छी कि शौचालय बनाउ आओर अपन अपन घरवालीके जे है से अपना नजर राखू। घर के इज्जत घर अहाँ में घरके राखू। इज्जत घरमे राखू, नहि तऽ कखन की घटना घटि जायत ककरो हाथमे नहि छै। आओर ककर नजर केहन छै, ककरा दिलमे की चलि रहल है, से तऽ अहाँ बुझि रहल छी जे ओ जमाना कतेक खराब भऽ गेलै हन। ताहि दुआरे शौचालय बनाउ आओर